अपना किशोरी जी के हो हो अपना किशोरी जी के टहला बजेबै यौ हम मिथिले में रहबै हमारा नहीं चाही सुखिया राम यो हम मिथिले में रहबै हमारा नहीं चाही सुखिया राम यो हम मिथिले में रहबै। वाह, आइ मजा आबि गेलै। रक्षाबंधन के दिन छलै, गेल छलियै बहिन गाँव आ बहिन लग गेलियै एकदम राखी बनवा के आ देख खान पियन जे भेल, बाप रे, ढकार अखन तक आबि रहल है। तखन तऽ ये आनंद आबि गेलै। की गै लालवती दाइ, गे की भेलो गै? गा बुच्ची गे, किया काने चावल ती में बैठ के गई? देखा ई छोरी किया कान रहल है कान आय गे। लालबती दाय गे, गे आइ रक्षाबंधन के दिन छलै आ तू कान किया रहल छै? आय आइ तऽ कतेक आदमी खुशी में हेतै आ तब तू कान रहल छै, लोर बहा रहल छै। गे गे, की बात हो? कन बाज न गे। भैया, कानबे ने तऽ हंसबे। किया, बाबू मारलको से? ना। तऽ जेकरा जेकरा भाई छै से सब कोई खुशी से छै, लेकिन ए भगवान हमरा एगो भाई देने रहते रहे तऽ हमहूँ ने खुशी से रहतियै रे। देख देख गे, बात ही तऽ एहि ला लोर बहबै पड़तौ तोरा? आँय, एहि ला लोर बहबै छै गे? आँय गे, हम सब छियै ने तोरा। भाय नहि हो तऽ दोसर का भाय हैया छौ खड़ा गे। आँय गे, कम से कम तऽ तू हमरा बान्हि दैते राखी। आँय, अखन कोन बेर भऽ गेलै? अखन चल तू राखी हमरा बान्ह बान्ह, भाय के फर्ज निभेबो गे। तू चिंता क्या कर छा? ठीक छै भैया, चल। बात तोरे ही नहि बान्हि तऽ दै छियै। एहि बात लए तू काने लगले आय? कानबै नहि। आ भगवान तोरा भाय नहि देलको ताहि लए तू कानबे? आ भरि दिन हम पेड़ा तकलियै, हमरा केओ नहि कहलकै जे तू हमरा राखी बान्ह। आइ अपन भाय रहते रहे तऽ हमहूँ ने हँसी खुशी मनैतियै, घर पे भाय के हाथ में राखी बान्हितियै रे। बात ही नहि तऽ नहि कान। देखी हे, हमहूँ गेल छलियै अपना बहिन गाँव, देखै छी राखी बन्हबा के एकदम हाँ ई करैत समय कतेक ने पास भऽ गेलै से साँझ पड़ि गेल हमरा आबैत आबैत। भैया, जानै छौ, आइ हमरा एहसास होइ छै, लोक कहै छै कि बेटिए छै तऽ की भेलै, लेकिन नहि, हर बहिनके एक भायके जरूरत रहै छै। तू घबरो नहि बहिन, तू घबरो नहि। तू जब हमरा भैया कहै छै तऽ हम तोरा बहिन कहबो नहि? आँय, राखी बान्ध तू। रौ बहिन, ई छौरी 6 महीनासँ एकरा आगाँ पाछाँ करै छी तऽ हमरासँ नहि पटल, एहि पंठा एके दिनमे पटा लेलक। रौ बहिन, घरमे घुसेने जाइ हइ, घुस बंठा, आइ तोहर खैर नहि जाइ छौ। आइ तोहर मौगीके कहबौ आ केना आगि लगबै छौ से देखिही। आइ रक्षाबंधन के दिन छै, कोन भाई ने गेलै अपना बहिन लगन राखी बन्हावे के लेल? आ सब राखी बन्हा बन्हा के घर घुरि गेलै, लेकिन ये पता नहीं अखन तक कतऽ है लार साहब। एकरा कोनो चिंता फिक्र नहीं है कि घर पे जाओ, गाय माल पोसने छी, केना होते नहीं होते, अकेला मौगी बुते करल होता है, आ से एकरा कनिको चिंता फिक्र नहीं है। पता नहीं कतऽ रहि गेलै। गाय माल से होक रही के सानी पूरा लगावे के होकरा अलग, हम खाना बना के वो करो। कखनी एते नहीं एते से नहीं जाए नी, मर्दवा के तो कोनो चिंता नहीं है। भौजी, भौजी ए। की बउआ? ए भौजी। हाँ मगर बउआ, की बात है? चलू एगो बात कहू। कथी? कहली की की? भैया के चक्कर उक्कर चले है केकरो साथ? भैया के चक्कर? हाँ। भाई, पागल हो गेली बउआ हाँ? ए बता। केहन बात बजै छी छन? अभिये हम देख के लिए हँ। केकरा साथ मालूम है? ओ मनसुखा नहीं है, ओकर बेटी रहे लालबतिया। हाँ। ओकरा साथ देखलिए भैया के बरंडा पे बात कलक है, तुरंते घर में घुसा लेलक। ये बउआ, अहाँ के भैया ने किया करते हैं? ए अहाँ के हमरा पे नहीं उ तो विश्वास? बहिन लगन गेलै राखी बन्हावे के लेल। ए भौजी, अहाँ के हमरा पे नहीं विश्वास है तऽ चलू ने, हम देखा दै छी ओकरा घर में। आई बउआ, अहाँ सही कहै छियै? हाँ। लेकिन हमरा तऽ विश्वास नहीं होय अहाँ बात पर। चलू ने, देख लेब अपना आँखि से एक बार। सही कहै छियै। हाँ। हाँ, गरीब बात सही होते ना बिना तो एकरा लड़ू। घर में तो हम नाटक लगा के छोड़ देबै। लड़ू। चलू पहिले देखै छी अहाँके बात सच अहाँके झूठ। चलू ना, कथी मुँह ताकै छी? सुआइत हम कहै छियै कि एक भोर गेलै, अखन तक घुरि के वापस किया नहि एलै? एकरा तल के छोरी मोगी सब चक्कर है। हाँ, हमरा ई बात आइ था चले, पता नहीं कहिया सही नहीं है। हे भगवान, भगवान करे बात झूठ रहे, अगर ई बात सच निकल रहे तो घर में तो माइक लगा के धो देबे। हाँ, एकर तो तेरहो करम बिता देबे, हम तेरहो करम बिता देबे। ये बौआ। हाँ भौजी। सही कहै छियै? हाँ भौजी, एहि दुआरे ने अहाँके लऽ जाइ छी कि अपना आँखि से अहाँ देखब। चलू हे जल्दी। भगवान, ई मर्दबा तऽ हमर जिंदगी बर्बाद कऽ के धऽ देलक। यार देखियौ ओकर साइकिल। गेदाय गेदाय, ई साइकिल तऽ हमरे मर्दबा के हे बौआ। हाँ। ई कतऽ है? घर में गेल हन, घर में। हम हे भगवान, ई तऽ सही में हमर साथ छोड़ी के लगत छै। हा, केना बैठल छै, हे भगवान। तू चिंता नहीं कर। अरे अपना दुनू के जे प्यार छै ना, एक इतिहास बन के रहते। अब पूरा इतिहास में नाम लिखेते, पूरा इतिहास में नाम लिखेते। रे सोरा धोआ टुनकी वाला, हमरा जरे बियाह भेलो तू भूगोल बन के रह गेले। हाय, छोरी के प्यार तोरा इतिहास में लिखेता, इतिहास में। और तू चिंता नहीं करिया, कखनो कखनो चिंता नहीं करिया। अरे तोरा कोनो चीज के जरूरत पड़तो तो चाहे केतनो रात रहे, 12 बजे किया रहे रात, हम तोरा नहीं आयल करू, आयल करू। 12 बजे रात, हमनी के 12 बजे तक हम सुइत रहबै, तब ये उठ के एकरा लग चल जेतै। सही कहै छै। हे बौआ, हे बौआ, हे तो हम बर्बाद भऽ गेलियै बौआ। सुनि जा, सुनि जा। गिर तो, गिर तो, हमरा बर्बाद कर देलकै बौआ। है बताओ है। रे बाबा, भाई, टुनकी वाला रे, रे, हाय हाय तू जाय। वाला राखी बनावेला कि छोरी से चक्कर चलवेला रे? हाय। हाय। तू की बाजि रहल छै? की बाजि रहल छियै हम? की बाजै छियै हम? देखलियै ओ ना सब बाजब बकरो, देखलियै ओ नहीं सब बाजब तोरा ना। गई गई, तोहर स्याह छियौ गई, ओना जे नचबै छै मुहो फुटि जेतै। रे साला दुआ, हमरा ई हंस्या नहीं चाहिए रे, नहीं चाहिए हंस्या, जे कि 12 बजे रात में हम सुइत रहू आ तू बैठ के एकरा ना चलबै। हंस्या नहीं चाहिए हमरा। गई नहीं गई, चाहिए स्याह के हमरा। ना मारे। हम पकड़ै छी हमार। हमरा छोड़ू ना, एकरा तऽ हमरा केला काफी छियै। गई, कोनो बात तू बुझली रे खदा? कथी बुझियै? अरे बुझे के कथी, सब तऽ अपन आँखि से देख लेलियौ। ई छोरी सब तू रे धोछुआ बदल खसुआ टोनकी वाला सारा धुआ हैं, कथी है? हमरा बियाह के कान के धऽ के घर में बैठा देले है, अपना घुमि घुमि के मौज करे छै, मौज करे छै। है जब धुआ मुंह बंद रख अपन, नहीं तऽ कल्ला में हाथ के तोरो हम चीर देबो, जेना कहीं मर लगा के चीर देबो तोरा हम। अरे भगवान, हमर जिंदगी बर्बाद भऽ गेल, हम तऽ लुटि गेल, हम बर्बाद भऽ गेलियै भगवान। की नहीं मरदावा रे, तोरा हम छोड़बौ नहि। गऊ गऊ, वो बात नहीं है कान ओ जे बात नहीं है, आँय? तोरा कहऽ नहि पड़तौ, हम ओए, अपने ओए, देख ओए। लियौ रे। हमरा घर में कथी के हंगामा हो जाए? कथी के हंगामा होय हमरा है? कथी के हंगामा? पुछथिन अपना बेटी से, कथी के हंगामा होय है? ई भेलै? सौंसे दुनिया छोड़ के एकरा हमरे श्याम मिललै फंसाबै के लेल, गऊ जे हमर श्यामी अरे, फंसा के ई रखने अहाँ है। सही, अहाँ की बाजै छी आँय? हम ए, सही सुनिए रे। कहि रहल छियै। ओ काका, तोहर बेटी यहाँ से घर में घुसा के लग एकर घर वाला के। हाय हाय, कथी ला लगै छै बुझली गई तू? रे। अरे कुलक्षणी, छथिन। की गई, की सुनै छियै गे? अगे इएह दिन देखे ला तोरा पैदा केलियौ? हाँ, एकरा से की पूछै पाल छथिन? पोस के तोरा हम बड़ा केलियौ। हम बतबै छी काका। काका, वो बात नहीं, वो बात नहीं। ओ बात नहीं, ओ बात नहीं है, ओ बात ना नहीं, ना, की कोनो कहै बात छै है। रे? पूरा इतिहास में हमर पैर दुनू गोरा के लिखे तो इतिहास में लिखे दे गाना, इनका प्यार इतिहास में लिखे दे। अहाँ चुप रहू पहिले। कथी हम चुप रहिए? हाँ, पहिले एकरा हम खबर लै छै तोरा। बाबू, सुन ना। की सुनै छियौ, की सुनै छियौ? ई कथी करतै इनका तऽ हम कहै छियै, जुआन जहन बेटी रखने छथिन हमरा घर लगे फंसावे के लेल। हाँ, भौजी, जब पूरा गांव के छोड़ के हमरा घर लगे फंसेला। हाँ, हमर बात सुनू ना। और हमर जिंदगी बर्बाद कर देलकै। अहाँ जे लबर लबर बाजै छी तखन सबसँ पहिले बात बुझलियै हन? आ कथी देखलियै अहाँ, कथी देखलियै? घर में अगर एक लड़का और एक लड़की खड़ा होइ छै तऽ गलत होइ छै। माय बेटा भी भऽ सकै छै, भाई बहिन भी भऽ सकै छै, आ देवर भौजाई भी भऽ सकै छै। जरूरी नहि छै जे अगर एक लड़का और एक लड़की अगर एक जगह खड़ा भऽ जेतै ने तऽ गलते रहतै। अहाँ की जानै छी, की जानै छी? और ओकर पत्नी होय के अहाँ अथी नाटक देखबै छी कथी यऽ? आ पति पति पर जब विश्वास नहीं है, भरोसा नहीं है, तऽ अहाँ पत्नी होय के दर्जा देखबै छी ओकरा? आ छी, घिन आबैया हमरा जहाँ सनक पत्नी ओकरा नसीब में एलै। समझ गेलियै? पति पत्नी के रिश्ता पता है? आ एक विश्वास के डोर होइ छै, ओहि पर विश्वास पर टिकल रहै छै। बट कि अहाँ जकाँ नहि कमीनी निकलै छै जे शक करतै अपना पति पर और बेचारा के बेरहमी के तरह मारतै। आ अहाँ सब तऽ नीक एगो कबारा बिछै वाली जे कम से कम दिन भरि कतौ रहै छै ने तऽ ओकरा अपना पति पर विश्वास रहै छै जे हम और हमर पति कम से कम साँझ में तऽ एक जगह हेबै। पत्नी बने ला बड़ी आबै छै। आ बाबू तू कोई कहि देलकै जे कौआ कान लऽ के जाइ छै तऽ बस उड़ऽ लगै छौ। तू भरि दिन भै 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 खाली करऽ लगै छौ। एको रति कम से कम सोचे सोचे विचारे नहि छै। आ हमरा तऽ शर्म होइया कि जे तोरा सन सन आदमी सब ना अभी भी गांव घर में छै। समझ गेलहुँ? जब अपने आदमी एना कहते तो पराया आदमी नहीं कहते गे दाई, पराया आदमी नहीं गलत कहते। के कहलकै तोरा की कमीना रे? तू ही कहली हन कमीना? नहीं नहीं नहीं। तू नहीं कहली हन, तू ही कहली हन हरामी दोगला। तोरे सन सन के कुत्ता गांव घर में रहै छै ने तऽ सौंसे गांव में आगि लगबै छै। ताहि दुआरे कहल गेलै हन कि जे एक सरेला मछली अगर तालाब में रहतै तऽ पूरा तालाब के गंदा करि दै छै। हरामी, रुक जा, रुक जा रे हरामी दोगला। देखलियै भौजी, अगर ओ सही रहते रहे ना तऽ एतऽ टिकल रहते रहे, ओ चोर के तरह दुम दबा के नहीं भागते रहे। और किछु कहै के यऽ? दाइ, आब कतेक बेसी कऽ रहल छी हमरा, बहुत गेलै। हमरा से गलती भेलै जे अहाँ दुनू भाई बहिनके रिश्ता हम नहि समझ पेली। हम दुनू पर हम गलत बिहेव केली, माफ कर दियौ हमरा। माफ कऽ दे बेटी, जाने अनजाने में हमरो से गलती भऽ गेलो। वएह तऽ हम सोचलियै कि जे बेटी एते बड़के भेलै आ कहियो हमर पाग नहि खसेलक, घरके कहियो इज्जत नहि अथी बुरेलक, घरके हमेशा मान मर्यादा बना के रखलक, अचानक हमर बेटी एना केना हो सकै है, केना हो सकै है? भौजी, हम तऽ माफ कयने छी अहाँ सबके, लेकिन एक चीज ख्याल रखब, आइंदा से एहन गलती कभी नहि करब जे गलती हमरा साथे केली। कियाकि भाई बहन के रिश्ता अटूट रिश्ता होइ छै और भाई के कलाई पर राखी बंधला के बाद हम गलत नहीं भऽ गेली, चाहे हमर भाई गलत नहीं भऽ गेली। समझ गेलियै ना? ताहि दुआरे एहन गलती दोहरा कऽ नहि करब। नहि। कोई भी बात बाजै से पहिले, कोई भी कदम उठबै से पहिले एक बार सोचि लेब, समझ लेब, ओहि चीजके जानि परखि लेब, तकर बाद करब। आइ मान के चलू इतने आदमी के बीच में ई बात रहलै तेँ नहि, अगर दोसर आदमी सुनते तऽ पूरा हम बदनाम भऽ जेबै। माफ कर दू दाइ हमरा, हमरा से गलती भऽ गेल। कोई बात नहीं भाई। माने आब हमरा सबके समझेली हन तऽ दर्शक बंधुके भी एनाहिते समझा दही कि ओ सब गलती नहि करै एना। ठीक छै बाबू, देख लेलियै अहाँ सब। आइ एगो भाय नहि छलै हमरा, ताहि खातिर ओ भाय ओ हमर भाय बनलखिन, हम राखी बन्हलियै तऽ हिनकरा सबके गलत फैमिली भऽ गेलै। ताहि दुआरे कोइ भी एहन अगर चीज देखी अहाँ सब तऽ सोचि समझि कऽ कदम उठाबी, नहि तऽ जाने अनजाने के कि कुत्ता बिलाइ अभी भी बहुत गाँव घरमे छै जे लुतरी लगबै छै, पूरा गाँवके बदनाम करै छै। बहुतके बहु बेटी अभी भी बदनाम भऽ रहल छै बेकसूरके। नहि, एना नहि करैके चाही केकरो। अगर कोइ खड़े छै, कोइ किछु करि रहल छै, जे चीजके देखियौ, परखियौ, जानियौ जे की के छियै, की रिश्ता छै, की करि रहल छै, तकर बाद केकरो बदनाम करियौ। नहि तऽ न जाने केतना माय बहिन अभी भी बदनाम भऽ रहल छै आओर आगे भी होइत रहतै। ताहि दुआरे एहि सब पर ध्यान दियौ, अहाँ सबसँ रिक्वेस्ट करै छी। आओर हँ, जे गलती ई सब केलखिन हन हमरा साथे, ओ गलती अहाँ सब नहि करब।